जय मिथिला। हम टिंकू झा। मिथिला के किसान के देखियौ आ मिथिला के किसान के देखियौ गहूम के खेती आ गहूम के केना होइए देखियौ। क्या ए देख कऽ बौआ रे, हाथ नहि जाउ उम्हर। देखियौ गहूम के खेती सब छै। की की हाल चाल? ठीक छै। गहूम? हाँ एकदम। हाँ गहूम कुटबै छियै? नहीं, हमरे मशीन छै। अच्छा, अहीं के मशीन है? हाँ। एक टीन में क्या गो? 10 टीन में। यौ हिनका चिन्हैत हेबै ने अहाँ सब? यौ इल्टन मंडल जी। हाँ हाँ। गहूम कुटिया की बिहारी बाबू? हाँ हाँ। की अखन गहूम तैयारी भऽ रहल छै। गहूम तऽ एहिबेर बढ़िआँ नहि भेल है। दाना सब कहियौ बौआ सब सब गोटे सब कहियौ। बूढ़ी माता कते गहूम एहिमे माटि अबैया, माटि अबैया। लेकिन किसान के हाल से बहुत परेशान छी। की नाम बउआ? हाँ? कोन महतो? आ तोहर बउआ? 1000। 1000। अच्छा, 500। 1000। 1000 डेली के। डेली। देखियौ भोज छै। मिथिला के किसान एहिबेर किसान के बहुत सारा नुकसान भेलैया और सरकार या पर डिपेंड रहै छै किसान। और हमर अहाँके रोजी रोटी अन्नदाता किसाने छै, जाहिपर हम अहाँ हाथ देख कऽ हाथ में जाओ अंदर। अहाँ सब बजियौ ने, की कहियौ? हमरा तऽ कुछ भेटक चाही ने। भेटक चाही? हाँ। तऽ से अहाँ सब बजबै ने, के बजतै? आवाज तऽ किसाने उठेतै ने। हाँ, उठेबै तऽ सरकार साथ नहि दै छै ने। कहियौ माय बहिन सब, बोरामे तैयारी होइ छै गेहूँके। की यौ की भेल माता? माता किया परेशान छियै? नहि सुनै छै। बजियौ। देखियौ किसान की यौ? ठीक छै यौ। गहूम के दाना केहन है? हाँ, बड़ बढ़िया से भेलै से नहि भेलै से नहि भरा गेल। नहि भेल, नुकसान भऽ गेलै। बहुत। देखियौ भुस्सा, किया तऽ आइ काल्हि सब मशीनरी। की कहै छी, कही ने। सब किसान परेशान, किया तऽ मौसममे एहि टाइममे बारिश भऽ जाय तऽ नुकसान, मेघ लागल छै, किसान हमेशा परेशान। भगवान सेहो किसाने पर अटैक करै छथिन। यौ किछु तऽ कहियौ। की कहियै, देखै छी एखन छियै गहूम लागल। आँ? एखन किसान सबके छुट्टी छै गहूम के लऽ कऽ। अच्छा अच्छा। हँ, एखन तैयार कऽ रहल छै धान धान। देखियौ गहूम के खेती तैयारी भऽ रहल है और ई सब किसान बोझ काटि कऽ तैयारी भऽ रहल छै। गहूँम देखाए रहल सब गोटेके। विशेष दोसर फेर किछु नया लऽ कऽ पुनः फेरसँ हम आयब। ता धरिके लेल जय मिथिला।